हम संगीता ठाकुर स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल मिथिला के नगरिया में। आइ के एहि वीडियो में सप्ता विपताक कथा सुनायब। तऽ कथा सुनै से पहिले चैनल के सब्सक्राइब कऽ लेब, कियाकि एहि चैनल पर मिथिलांचल से जुड़ल हर पाबनि तिहार के जानकारी आ धार्मिक कथा भेटत। तऽ चलू आब कथा सुनू। फागुन मास छलै, फगुआके परात आइ माइ सब डोरा बन्है छलखिन आ कथा सुनै छलखिन। सलखी जे नल राजाके दासी छलै ओ राजाके आँगन बाहर अयलखिन तऽ कहलखिन, महात्माइन, अहूँ यदि डोरा बन्हितहुँ तऽ रोहिदासक दोसराइत होइत। रानी सलखीके कहलखिन, हमरो डोरा आनि दे। डोरा मंगा कऽ 3टा गाँठ दऽ कऽ पहिर लेलनि। राजाके राति जहन भोजन देबऽ गेलखिन तऽ आन दिन दै छलखिन बाँहि उघारि कऽ आ ओहि दिन देलखिन बाँहि झाँपि कऽ। ताहि पर राजा पुछलखिन, की कारण अछि जे आइ अहाँ हमरा बाँहि झाँपि कऽ भोजन दै छी? आ राजा बाँहि उघारि कऽ देखलखिन तऽ देखलखिन कि लाल ताग बहानने छथिन। तऽ राजा रानीसँ कहै छथिन, सोन रूप पहिरक अहाँके शरीरमे जगह नहि अछि आ ई की लाल ताग किएक बान्हि लेलहुँ? से कहि कऽ राजा हुनकर डोराके तोड़ि कऽ फेक दै छथिन। प्रातःकाल जखन सलखी फेर एलनि आङन बहारऽ तऽ कहलकनि, ये मलकाइन, जाहि डोराके एतेक पूजा पाठ कऽ बन्हलहुँ तकरा बाढ़नि सूप लगै अछि। रानी फेर गंगाजलसँ धो कऽ पहिर लेलनि। पुनः राजाके भोजन देबऽ गेलखिन। ताहि पर राजा कहलखिन, अहाँ बड्ड जिद्दी छी। ओ डोराकेँ तोड़ि कऽ आ दीपक टेम पर डाहि देलखिन। एहिसँ सप्ताक समस्त देहमे फोंका भऽ गेलनि। ओहि पर विपता जे सप्ताके बहिन रहथिन ओ कहलखिन जे आब राजाकेँ क्षतिक भावी आबि गेल छनि। रातिमे जहन राजा रानी दुनू परानी घरमे सूतल रहथिन तखन सप्ता आबि कऽ हुनका दुनू धुरखुर पर हाथ दऽ ठाढ़ भऽ गेलखिन आ राजा रानीसँ प्रश्न केलखिन जे रजबा रनिया सूतल छह कि जागल? राजा कहलखिन, सुतलो छी, जागलो छी आ मोन पछतैबतो छी। नवारी कि बुढ़ारी? राजा कहलखिन सप्तासँ जे आइ जाउ, काल्हि हम लोकनि घरमे विचार कऽ लेब तहन जवाब देब। ई सुनि सप्ता अन्तर्ध्यान भऽ गेलखिन। फेर दोसर राति फेर सप्ता उपस्थित भेलखिन। राजासँ पुछलखिन जे अपनामे विचार केलहुँ कि नहि? अगर केलहुँ तऽ जवाब दिअ, नवारी कि बुढ़ारी? दुनू प्राणी सहमतिसँ कहलखिन जे नवारी दुख बर्दाश्त कयल जा सकै अछि किन्तु बुढ़ारीमे नहि। एहि जवाबक सुनि किछुए दिन भीतर सभ सम्पति नष्ट भऽ गेलनि। जे नोकर चाकर हिनका ओहिठाम काज कऽ गुजर करै छलथि तकरो ओहिठाम राजाके मजदूरी करऽ पड़लनि। जे दासी हुनका ओहिठाम कुटौन पिसौन करै छलथि हुनका तऽ रानीके कुटौन पिसौन करऽ पड़लनि। किछु दिन बाद रानी राजासँ कहलखिन, यौ राजा, जाहि देशमे सोनाके मोर पहिर विवाह केने रही ओहि देशमे खुरपीसँ बोनि करल नहि जाइ अछि। एहि विचार पर दुनू प्राणी सहमत भेलाके बाद जखन ओ देश छोड़बाक लेल जे रास्ताके खर्चाके प्रबंध करऽ लगलखिन तऽ हुनका घरमे किछु नहि भेटलनि। दुरागमन कालमे जे एकटा तमघैल रहै उएह तमघैलके लऽ कऽ अपन रानी आ राजा विदा भेलथि दोसर देश लेल। तऽ हुनकर जे प्रिय दासी सब छलनि सलखी आओर जे केओ नोकर चाकर छलनि ओ कहलकनि, मलकिनी, हमरो लोकनिके लेने चलू, नहि तऽ अहाँ सब जतऽ रहब ततै हमहूँ सब रहब। ताहि पर रानी किछु सोचि कऽ कहलखिन, ठीक छै, तोहूँ लोकनि चल हमरे संग। तखन सब गोटे ओहिठामसँ विदा भऽ गेला। एहि बातके देख सप्ता अपन बहिन विपतासँ कहै छथिन, एहि राजा रानीके तऽ अपन दिन काटब पहाड़ भऽ जेतै। आ तहन सबके संग लऽ कऽ विदा भेल। ताहि पर विपता सप्ताके पुनः कहलखिन जे तोहीं तऽ छह, तोहर कुदृष्टि रहला पर की हुनका कतौ चैन भेटतनि? ई बात दुनू बहिनके बीच होइते छलनि कि एहन अन्हर उठलै जाहिमे हुनकर जतेक नोकर चाकर छलनि सब कतौ उड़िया गेलनि। बचि गेलाह मात्र दुनू परानी आ पुत्र रोहिदास। किछु दूर जहन आगाँ गेलखिन तऽ कतौ देखलखिन जे घोर आ सातुक भोज होइ अछि। रानी अपन राजासँ कहलखिन जे भोजमे सँ कनियो मांगि कऽ आनि दैतियै तऽ रोहिदास खैतथि। राजा ई सुनि ओहि भोजक नजदीक जा कऽ भोजधारासँ कनि सातु मांगि अनलखिन। रानी ओहि सातुके लऽ अपन जाँघ पर रोहिदासके बैठा देलखिन आ पुरैनी पात पर सातु घोरऽ लगली। सपता ओहिठाम बकक रूप धारण कऽ ओहि सातुक पर चटक कऽ देलखिन। पृथ्वीके राजा कहलखिन जे अहाँ चारि चीर हो, हम एहि सातुके एहिमे सौंपब। पृथ्वी चारि चीर भऽ गेलखिन, ओहिमे सातुके सौंपि देलखिन आ ओहिठामसँ विदा भऽ गेला। कर्कोटक जंगलमे एकटा नागराज रहै छलाह। ओहि जंगलमे केओ अगराही लगा देने छलै। ओ राजा नलके देख कऽ नल नल किलोल करऽ लगला। रानी एहि बातके सुनि कऽ राजासँ कहलखिन, यौ राजा, लगैए केओ अहाँके शोर करै अछि। एहि बात पर राजा रानीके कहलखिन जे एहन दुर्दिनमे हमरा केओ कियो शोर करत? लेकिन तैयो रानीके कहला पर नागके तकलीफ देख कऽ राजा नागके अपन दुपट्टा भिजा भिजा कऽ नागराजके अगराहीसँ मुक्त करा देलखिन। मुक्त भेलाके बाद नागराज राजाके डसि लेलक। राजा एहि बातके देख कऽ कहलखिन नागराजसँ जे उपकारक चुपकार केलहुँ। ताहि पर ओ नागराज कहलखिन जे हम अहाँ पर उपकार केलहुँ, अहाँके जे रंग रूप अछि से देख कऽ केओ तऽ भीखो नहि दैत, तैं हम अहाँके रूप लऽ लेलहुँ आ कुरूप दऽ देलहुँ। ओहिठामसँ दुनू प्राणी बच्चाके संग लऽ विदा भेलाह। आगू जाइते जाइते एकटा विशाल धार देखलखिन। आब ओकरा पार कोना करब से पैघ समस्या उपस्थित भऽ गेलनि। राजा रानीसँ कहलखिन जे अहींके कंगनाके छुरी बना कऽ खर काटि कऽ आ बेर बनायब आ ताहि पर चढ़ि कऽ अपना लोकनि पार करब। आ सएह भेबो कयल। बेरके पानिमे धऽ दुनू प्राणी अपन बैसि गेली आ बीचमे रोहिदासके लेलखिन। ई देखि कऽ पुनः सप्ताहके विपता कहलखिन जे रजवा रनियाके ई कोन विपत पड़लै, कारण जे दुनू प्राणी संगे छथि आ अपन बच्चाके बीचमे धऽ कऽ झिलहेरी खेला रहल अछि। ई बात सुनि सप्ता मूसक रूप धारण कऽ पानिमे जा कऽ उब-डूब करऽ लगली। ई देख राजा सँ रानी कहलखिन जे एकरा यदि पानिसँ बाहर कऽ दैतियै तऽ एकर प्राणो बचि जैतै आ रोहिदास खेलबो करैत। ई बात सुनि कऽ राजा ओहि मूसके पानिसँ बाहर कऽ देलखिन। ओ मूस किछुए कालमे खरक जे बनल छलै बेर ओकरा बीचसँ काटि देलक, जाहि कटलाहा दऽ कऽ रोहिदास पानिमे खसि पड़ला। संगे संग धारक माछ रोहुआ बोआर जते रहै से ओ रोहिदासके अपन पेटमे गीर लेलकनि। राजाके लाख प्रयत्न केलाके बाद ओ रोहिदास नहि भेट सकलखिन, जाहिसँ रानीके असीम दुख भेलनि। ओ धैर्य नहि राखि सकली आ कानऽ खीजऽ लगली। जाहिपर राजा कहलखिन अगर अहाँके बेटा रोहिदास हैत तऽ जरूर भेट जायत। ओहिठामसँ विदा भेला। आगू गेला तऽ एकटा गुल्लरिके गाछ देखलखिन। हिनका सबके भोजन केला बहुत दिन भऽ गेल छलनि, कए दिन नहि बीत गेल छलनि। तऽ रानी कहलखिन जे अगर गुल्लरि तोड़ि लैतहुँ तऽ कनि अपना सब किछु खा लैती। से सोचि कऽ राजा रानीके कंगन लऽ कऽ आ ओहि कंगनसँ फेक कऽ गुल्लर तोड़ैके कोशिश करलखिन, लेकिन ओ कंगना जखन गुल्लर तोड़ै लए फेकलखिन कि ओ कंगना हुनकर गाछे पर लटकि गेलनि आ गुल्लर नहि टूटलै। ओहिठामसँ दुनू गोटे विदा भऽ गेला। 7 दिन दुनू प्राणीके भोजनके भऽ गेल छलनि। राजाके रानी कहलखिन जे कतहुसँ किछु माँगि अनितहुँ तऽ भोजन करितहुँ। ओहिठामसँ राजा विदा भेला भिक्षा माँगै लेल। एक गोटाक ओहिठाम पहुँचला जाहिठाम पुरुख पात नहि भेटलनि। आँगनमे ननैद आ भौजाइ पिसिया करै छलखिन। पहिने दुनू गोटे गीत गबैत छलखिन, पिसिया करै छलथि। चिक्कस जाँतसँ छिलकि छिलकि खसैत छलनि। हिनका लोकनिके पहुँचिते चिक्कस जे छल से दर्रा जकाँ खसऽ लागल आ दुनू ननैद भौजाइमे झगड़ा हुअ लागल। ओहिठाम जे बूढ़ पुरान स्त्रीगण छली ओ कहलखिन हिनका भाग करमसँ जे किछु खसलनि से हिनका दऽ दियौन। राजा ओ लऽ कऽ अपन रानी लग एली आ कहलखिन जे लिट्टी लगाउ। रानी लिट्टी लगाबऽ लगली आ राजा तिमनक उद्देश्यसँ एकठाम मलाह माछ मारै छल ओहिठाम पहुँचल। पहिने तऽ मलाहके बड़का बड़का रहुआ बुआर पड़ै छलै। हिनका पहुँचिते देरी चुन्ना पोठी पड़ऽ लागल आ दुनू सार बहनोइमे माछ जे मारै छल ताहिमे झगड़ा हुअ लागल। बूढ़ पुरान कहलखिन जे हिनका भागसँ जे चुन्ना पोठी पड़ल से दऽ दियौन। राजा रानी लग आबि कऽ कहलखिन लिट्टी लगा कऽ माछ झरका लिअ, हम स्नान केने अबै छी। रानीके लिट्टी लगायल आ माछ झरकायल जे भऽ गेलनि तऽ सोचलखिन जे कतऽ राजा राजसीय भोजन करै छलाह आ कोना ई झरकल खेता, तैँ जाइ छी धारसँ एकरा धो अनै छी, पवित्र भऽ जायत तऽ ओ भोजन करता राजा। रानी ओकरा धोबाक लेल धारक किनार पहुँचली। जहाँ कि धोअ लगली कि लिट्टी सजीव भऽ आकाशमे उड़ि गेल आ माछ सजीव भऽ जलमे पड़य लागल। कहुना दू चारिटा छानि सकली जे लऽ कऽ घुरि एली। राजा स्नान करऽ कालमे सभटा देखैत छलथि। ओ कहलखिन जे किछु बाँचल अछि तऽ लाउ दुनू गोटे बाँटि कऽ खा लै छी। रानी कहलखिन राजा से आओर कियो सर सम्बन्धी नहि अछि? राजा कहलखिन छथि तऽ यशो बहिन, हुनके ओहिठाम पहुँचल जाय। ओहिठामसँ गेलाह तऽ देखलखिन जे ओतऽ उपनयनक आयोजन छै, भोज भात भऽ रहल अछि। कियो जा कऽ हुनका बहिनके कहलखिन जे यै अहाँक भाय भौजाइ आयल अछि। ओ संवाद वाहक जे कहऽ गेल छलै हुनकासँ पुछलखिन कए गोटासँ आ की सब लऽ कऽ एला तऽ ओ कहलखिन जे नहि केओ सङ्ग एलखिन आ किछु नहि लेला। ओहिपर ओ कहलखिन जे जो ओ हमर भाय भौजाइ कतऽसँ आओत? जो भुसकार घरमे बैसक दऽ अबहे आ एक आँटी कुश आ एक कटिया पानि दऽ अबिहे। जौर बाँटत आ खायत। बैसल किया खायत? भोजक उपरान्त दासिन महात्माइनके कहलखिन ये भाय भौजाइके भोजन देबो केलियनि? रानी कहलखिन गे मार बारहनि, ओ कतऽसँ हमर भाय भौजाइ आयत? एहि पर दासी कहलखिन जे आयल अछि तऽ सएह कहियौक। तहन रानी कहलखिन देखी तऽ भण्डार घरमे किछु बाँचल है तऽ दऽ अबही। दासी भण्डार घरमे गेल तऽ देखलक जे मसुरीके दालि आ घोर बाँचल छलै। ओ लऽ दासी हुनका देबऽ गेलनि। ई देख राजा कहलखिन जे इएह अगर बहिन हमर अपने हाथे दैत तऽ खैतहुँ, किन्तु अहाँ लऽ कऽ एलहुँ, अच्छा तऽ राखि दियौ। राजाके असीम दुख भेलनि बहिन पर आ ओ सप्ता विपताके कहलखिन जे जँ एहन विपत्ति देलहुँ तऽ पृथ्वीके चारि चीर करू जाहिमे एकरा अहाँ धऽ देबै। किछुए क्षणमे पृथ्वी चारि चीर भऽ गेल। ओहिमे राजा दालि आ घोरके राखि ओहिठामसँ विदा भऽ गेलाह। पुनः रानी कहलखिन जे ये राजा आओर केओ नहि अछि? अपन राजा कहलखिन जे एकटा बन्धु अछि, चलू ओहिठाम चलल जाय। ओतऽ पहुँचलाह तऽ जेहन आदर ओ पहिने करै छलखिन तेहने आदर आइयो केलखिन। भोजन करऽ बैसलाह तऽ जतेक 56 प्रकारके भोजन छलै सब साग भऽ गेल। मित्रक बेटी रानीके पूछऽ लगलखिन जे मीत माइ हार गाँथऽ अबै अछि? रानी कहलखिन जे पहिने तऽ अबै छल, आब की हैत से नहि जनै छी। एहिपर मित्रक बेटी हार गाँथऽ लेल देलकनि। हार जखन गँथिते रहथिन तऽ एकटा पिठरा नामके हंस आबि सब मोती गीर लेलकनि। ताहिपर रानी राजासँ कहलखिन यौ बड़ भारी बात भऽ गेल। सोना चोरीक कलंक लागि गेल। दुनू परानी ओहिठामसँ विदा भऽ गेला। किछु दूर आगू गेला बाद रानी राजासँ कहै छनि ये राजा, कने अहाँ अपन जाँघ खसैबतहुँ तँ हम सूति रहितहुँ। राजा सएह केलखिन। एहि बातकेँ देख विपता सप्ताकेँ कहलखिन जे एहन कोन विपैत जाहिमे साँयक जाँघपर रनियाँ सूतल अछि आ झिहिर-झिहिर बरसात लगै अछि। ई कोन विपत्ति भेल? राजाक मोनमे एकटा पाप उत्पन्न भेलनि जे स्त्रीगणकेँ कते उघैत फिरू, जँ दिन घूरत तँ कतेक स्त्री भेट जायत। ओ रानीकेँ माथ हटा कऽ सुतले छोड़ि चलबाक विचारसँ हुनका आँचर पर लिखि देलकनि, गुणमन्ती जँ धनी होइह, जुनि करिह नीच गियाने, 3 मास रस्ते अबिह, 6 मास रस्ते नहि अबिह। ई लिख हुनका छोड़ि ओ विदा भऽ गेलाह। ओहिठामसँ राजा विदा भऽ मथवासी जातिक ओहिठाम गेलाह आ पुछलखिन कियो नोकर राखब? तऽ सुनि कऽ ओ लोकनि पुछलखिन जे कोन काज करब? खर काटब आ चिलका खेलाय वा सिद्ध खायब, सिद्ध नहि खायब? ओतबहि कालमे रानी पुनः ओही गाममे दोसर व्यक्ति लग पहुँचल। ओ कहलखिन जे हमरा कियो दासी राखब? तऽ ताहिपर ओतऽके जे लोग रहथिन से कहलखिन जे कोन काम करब? तऽ रानी कहलखिन अर्घा सराय माजब आ केश सिन्दूर कऽ देब। राजा एक दिन जहन मालिक आदेश पर खर काटऽ गेला तऽ खर एक दिस कटैत जाय आ दोसर दिस लागल जाय। हाँसू जे रहै तकरा बेंग गिर गेलनि। आब राजा अपन मालिक लग आबि कऽ कहलखिन यौ मालिक, हाँसू तऽ बेंग गिर गेल। मालिक कहलखिन जे एहन नहि सुनने छलियै, जरूर तू कोनो मौगीके फुसिएला आ ओकरे तू हँसुआ दऽ कऽ अयलह। ताहि पर राजा कहलखिन 12 बरख पूरल अबैत अछि, मांगुक मुँह नहि देखलहुँ आ जँ अहाँके हमरा पर विश्वास नहि होइ अछि तऽ हमरे बेच कऽ हाँसू कीन लिअ। ओ राजाके तेली हाथे बेच हाँसू कीन लेलनि। रानी जहन अरघा सराय माजऽ गेली तऽ अरघा सराय दहा गेलनि। ओ आबि मलकाइनके कहलखिन, मलकाइन, अरघा सराय तऽ दहा गेल। ताहिपर मलकाइन कहलखिन, एहन नहि सुनने छलहुँ। बुझाइ अछि जे कोनो पुरुखके फुसिएलहुँ आ ओकरे अरघा सराय दऽ अयलहुँ। रानियो वएह शब्द कहलखिन जे 12 बरख पूरल अबै अछि, कोनो पुरुखके मुँह नहि देखलहुँ। तहन अहाँके अगर विश्वास नहि अछि तऽ हमरा कतहु बेच लिअ आ अरघा सराय कीन लिअ। ओ रानीके लखेरिया हाथे बेच कऽ अरघा सराय कीन लेलनि। एक समयमे रानी पानि भरऽ पोखरि गेली तऽ ओहिठाम लोक सभके डोरा बन्हैत देखलखिन। रानीके आँखिसँ लोर खसऽ पड़लनि जे इएह बन्हैत बारहो बसात बहि गेल आ पुनः हुनका मोनमे डोरा बन्हबाक विचार उत्पन्न भेलनि आ ओ हुनके सभसँ बर पुआ आ डोरा माँगि कऽ कथा सुनि कऽ डोरा बान्हि लेलनि। जाहि घैलसँ ओ पानि भरऽ गेल रहथिन सोनाके भऽ गेलनि आ ओ बिरुवा जाहिपर कि घैला लऽ कऽ गेल छलखिन ओ रूपाके भऽ गेलनि। साड़ी जे फाटल पुरान छलनि से पुनः रेशमीमे बदलि गेल। ओहिठामसँ जहन घुमि कऽ एली तऽ लखेरा कहलकनि रानी जे दमापति कोन सौदागरके फुसिएलहुँ जे ई सब देलक। दमापति कहलखिन बिगड़ि कऽ जे से नहि कहू, हमरा पर सप्ता विपताक कुदृष्टि छल तकर हम भोग भोगै छलहुँ। आइ हमरा पर ओ लोकनि खुश भेली ताहिसँ ई परिवर्तन भऽ गेल। ताहि पर लखेरा कहलकनि दमापति जे ई साड़ी तोरा पर शोभा नहि दैत छौ, दोसर साड़ी पहिर ले। ताहि पर रानी कहलखिन जे हम जे चीज छुबै छी, जे कपड़ा, से पटोर भऽ जाइ अछि, ताहिसँ अहाँ अपने दिअ। ओहि समयमे ओहि गाममे एकटा राजा छलाह जे स्वर्गवासी भऽ गेल रहथि। हुनका पुत्र नहि छलनि। प्रजा सभ विचार केलक जे बिना राजाके राजकाज केना चलत, ताहि हेतु राजाके चयन होबक चाही। आब निर्णय कयल गेल जे राजाके चुनाव हाथी द्वारा करायल जायत। से कोना तऽ हाथीके सूढ़मे गिरमल हार लटका देल जायत आ मैदानमे समस्त गामक लोक ओहिठाम उपस्थित रहत। जकरा गारामे हाथी माला पहिरायत सएह राजा हैत। ठीक तहिना भेल। गामक एकटा मैदानमे जतेक लोक छल, सभ एकत्रित होबऽ लागल। राजा नल अपना मालिकसँ आदेश लऽ जेबाक इच्छा जाहिर केलथि। ताहिपर ओ तेली जे मालिक छलनि से गारि पढ़ैत कहलखिन जे गाममे एहन एहन लोक अछि से राजा हेबे नहि करत आ ई राजा हेताह। बूढ़ पुरान जे छलै ओतऽके से कहलखिन जे जाय दहक की हेतै सब देखत तहिना इहो देखत। तेलियाक ओहिठाम एकटा कुक्कुर मरल पड़ल छलै। ओ कहलकै जे एकके पहिले फेक ले ताहिके बाद जइहे। राजा जहन ओहि मुइलक कुकर राजा जहन ओ मुइल कुकर कुकुर राजा जहन ओ मुइल कुकुर छुलकै तऽ ओ सोनाके भऽ गेलै। ओ पृथ्वीके ठोकि देलखिन जे हमर दिन घुरि गेल। छाउरमे सोन भेल कुकुरके झाँपि ओहिठाम पहुँचला जतऽ राजाक चुनाव सभा लागल छलै। हाथीके सूढ़मे गिरमल हार पड़लै आ चूनऽ लेल हाथीके छोड़ि देल गेलै। ओ चहु दिस खोजऽ लागल। नल राजाके हँसी लागि गेलनि। हाथी घुमैत-घुमैत हुनका लग आबि गेल आ ओ हिनका गारामे हार पहिरा देलकनि। ई बात देखि कऽ हिनका मारि-पीटि कऽ सब भगा देलकनि आ पुनः हाथीके माला देलक। राजा ई दृश्य देखबाक लेल शहरक एकटा गाछ छलै ताहिपर ठाढ़ भऽ गेला। हाथी सबके खुनैत पिचैत पुनः फेर ओहिठाम पहुँचल जतऽ राजा नल ठाढ़ छलथि आ ओ पुनः हुनके गिरमल हार पहिरा देलक। ताहि पर लोक कहऽ लागल जे तीन सत्ते सत कयल जाय। पुनः गिरमलहार हाथी फेर हुनके पहिरौलक। तखन लोक सब कहलक जे हाथी तऽ कोनो मनुष्य नहि अछि जे दिशा पक्षित करत। ई यदि कहियो के राजा हेता तैं हिनका पहिरौलक से हिनके राजा बनायल जाय। गामक लोक फेर किछु विचार कयलक जे हिनका चारि चंगेरा चूड़ा आ चारि चंग बासन दही दऽ दियौन खेता आ चलि जेता आ अपने लोकनि राजा जतेक राज अछि से बाँटि लेब। ओ भोजन किएक तऽ राजाके ओतेक देल गेलनि चारि चंगेरा चूड़ा आ चारि बासन दही हुनका देलकनि। ओ भोजन किएक करता ओ दान प्रदान कुमारी बटुक यज्ञ जाप कराबऽ लगला आ राजा राज सम्हारऽ लगला। ओहिठाम बूढ़ पुरान लोक सब कहऽ लागल जे हमरा तोरा राज होइत तऽ एतेक फुराइत तैं जैं कहियो के ई राजा छलाह तैं हिनका एतेक करऽ अबै छनि। तखन एक दिन विपता सप्ताके कहलखिन जे आब राजा रानीके भेँट केना हेतनि। विपता सप्ताके कहलखिन जे तोही करेबहक आब जे करेबहक से। तऽ राजाके एक दिन एहन समय अयलनि जे स्त्रीगणके प्रसंग हुनका आवश्यक भऽ गेलनि। लखेराके खबरि कयल गेल जे एक डाला सोन आ एक डाला रूप लऽ कऽ आ रूप लऽ लिअ आ राजाके सम्भाषणा पूरा करू। लखेरा अपन राजाके वासनाके पूर्ति करबाक हेतु बनि ठानि कऽ तैयार छल। रान कारण लखेराके काजे इएह छलै। राजाक ओहिठाम जहाँ कि बुलाहट भेलै कि सप्ता लखेराके पेटमे पैसि गेलखिन आ ओ दर्दक एहन रूप लऽ लेलखिन कि ओ लखेराके कहऽ पड़लनि दमापतिसँ जे हम कनि निकास जाइ छी तोँ राजाके पाएर धोबहन। ओ जहन राजाके पाएर धोअ लगलखिन तऽ राजाक पाएर पर रुद्र रेखा देख कऽ दमापतिके आँखिसँ लोर खसि पड़लनि। ओ 12 बरखक जे लोर राजाके पाएर पर पड़लनि तऽ फोका भऽ गेलनि। ताहि पर राजा दमापतिसँ प्रश्न केलखिन जे हम एतऽ सरे सगुने एलहुँ आ अहाँ हमरा पएर पर नोर किया खसेलहुँ? दमापति कहि उठलखिन हमर जे नल राजा छलाह हुनको पएरमे इएह रुद्र रेखा छलनि तकरे पुनः देख हमरा आँखिसँ लोर खसऽ लगल। राजा ओहिठाम बहुत खुश भऽ पृथ्वीके ठोकि देलखिन जे रानी भेट गेली। तहन दमापति कहलखिन अहाँ जे उठि गेलहुँ तऽ हमरा लखेरा खिसियाएत। राजा कहलखिन अहाँ लखेरा लेल लक्षटा रुपैआ लियौन, लहर पटोर लिअ आ हुनका दऽ देबनि ओ खुश भऽ जेती। राजा अपने ओहिठामसँ चलि एला। लखेरा काल राजा लखेराके खबर केलनि जे हुनका जे दासी छनि हुनकर जे दासी छनि से हमरा दऽ दिअ। तखन लखेरा दमापतिके विदागरी रूपमे विदा करै छनि। ई जहन राजा लग पहुँचली तखन कहलखिन अहाँ हमर परीक्षा लिअ। राजा कहलखिन एक बेर लटारम केलहुँ तकर फल तऽ एतेक भोगलहुँ आ आइ फेर लटारम करै छी। तखन रानी अग्निमे प्रवेश भेली आ ओहूसँ दिव्य सुन्दर भऽ बाहर भेली। राजा ताहि पर कहलखिन हमहूँ तऽ कोनो अनर्गल नहि केलहुँ। ताहि पर रानी कहलखिन पुरखक कोनो विश्वास नहि। हुनका एहन भेलनि जे धोती खूटक लहकि गेलनि। दुनू गोटे पुनः रहऽ लगला। प्रजाके बीच जे कोनो साधारण गप होइ तऽ कहऽ लागै लोक सब जे तेलिया डिंगर राजा भेलैक आ लखेरा चेरी रानी। एहि बातके सुनि कऽ रानीके बड़ तकलीफ होइन। चारि गोटे लग दुख कटलहुँ, चारूके सम्पत्ति बाँटि दिअ आ बहिन लेल नेपुर आ मीत बेटी लेल हार लऽ कऽ एहि देशसँ चलू। से रानी अपन राजाके कहलखिन। ओहिठामसँ दुनू प्राणी विदा भेली। ओहिठामसँ बहिनक ओहिठाम पहुँचलै। बहिनके नेपुर पहिरा देलखिन आ भाइके अयला पर जहन बहिन बजाबऽ लगली तऽ भाउज कहलकनि जेहने आदर ओहि दिन केने छलहुँ ततबे आदर आइयो करब तऽ हम रहब नहि तऽ हम चलि जायब। नेपुरसँ आवाज अबऽ लगल घुटुर मुटुर दाइ अश्रुनी पाइ। ताहि पर बहिन भाउजसँ पुछलखिन जे भौजी नेपुर तऽ बजै अछि। ताहि पर भाउज कहलकनि जे आदर हमरा केने छी सएह बजै अछि। दमापतिक कहला पर पृथ्वी चारि चीर भऽ देखा देलखिन जे एहने आदर अहाँ हमरा केने रही। ओ देख कऽ बहिन के असीम तकलीफ भेलनि। ओहिठाम सँ राजा विदा भेला आ अपन मित्र ओहिठाम गेला। मित्रक बेटी के हार पहिरा देलखिन। जेहने आदर ओहि दिन केने रहथिन तेहने आदर आइयो केलखिन। ओ हार जे पिठरा हंस गिर गेल रहनि सेहो दऽ देलकनि। ओहो पहिरा देलखिन। मित्र बेटी पुछलखिन ये मीत माइ ई हार केहन अछि? रानी कहलखिन ओहि दिन तऽ दिन घटल छल सोनाक अपमाद लागि गेल। ताहि पर मीत बेटी कहलखिन जे हम तऽ नहि किछु कहने छलहुँ। तखन राजा ओहिठामसँ विदा भऽ गेला। लिट्टी रस्तामे भेटलखिन कहलखिन राजा बाबू प्रणाम। ताहि पर राजा कहलखिन पिपरक पात होइह बिन बसात हरहरैह। अशुभमे अङ्गना जइह शुभमे अङ्गना नहि जइह। माछ एलखिन कहलखिन राजा बाबू प्रणाम। राजा कहलखिन बिसारी माछ होइह चमारक पसन्द हेबहक। गुल्लर एलन कहलखिन राजा बाबू प्रणाम। देखते बड़ सुन्दर होइह लेकिन फाड़िते तऽ फनिंगा बहरैह। सातु एलन राजाके देख कहलकनि प्रणाम। सातुके कहलखिन केहनो बना कऽ खेतह खेलाके कंठदाह देबे करबह। जाँत कहलखिन राजा बाबू प्रणाम। राजा कहलखिन जाह बिन चलौने नहि चलबह एक चुटकी छोड़ि देतह सएह तोहर बोनि हेतह। तहन पहुँचला कर कोटक नाग लग। ओ नल नल फेर कहऽ लगलखिन आ अहाँके दिन घुरि गेल अपन रूप लऽ लिअ। कहलखिन ये राजा सब तऽ भेटल खाली रोहिदास नहि भेटल। राजा कहलखिन चलू अहाँके हेता तऽ जरूर भेट जायत। गाममे हल्ला भऽ गेल जे धर्मवीर राजा आबि गेला। सलखी, चेरी आ झाँझी कुकुर सभ दौड़लनि जे 12 बरख कारा खेला भऽ गेल। ताहिपर राजा कहलखिन हम आब आबि गेलहुँ। मलहा सभ अपन प्राचीन राजाकेँ देखैके खुशीमे राजा लेल नदीमे माछ मारऽ गेल। ओहि माछमे एकटा माछ फँसल जाहिमे कि रोहिदासके गिरने छलनि। नवका मलाह सभ कहऽ लागल जे राजाकेँ नहि देबै, ओहिना माछ मांगऽ लागत। बुढ़बा सभ कहलकनि हुनके जलकर छनि आ हुनके नहि देबनि। 4 गोटासँ माछ उठा हुनका ओहिठाम नेने आयल। ओ 5 टुक कपड़ा आ 5टा कऽ असर्फी सभ मलहाकेँ देलखिन। माछ लऽ हवेलीमे पठा देलखिन। अपना जलकरक माछ खेला बहुत दिन भऽ गेल। नीक कऽ बनाउ। सलखी गेल माछ बनाबऽ। तहन माछ बाजऽ लागल। सलखी लाभी दै पकड़ी, कनखुर धऽ उजार, हम रोहिदास अहीमे छी। सलखी बाजल ये रानी, हम नहि माछ बनायब। माछ तऽ मुँह बजबै अछि। एक बेर लटारम केलहुँ तऽ ई दशा भोगलहुँ आ फेर लटारम करै छी। रानी अपने गेली माछ बनाबऽ। मामा लाभी धय पकड़ू, कनखुर धय उजारू, हम रोहिदास अहीमे छी। मायकेँ दुन्ना बल भेट गेलनि। ओहिमे सँ निकालि रोहिदासकेँ मायक दूध पीबऽ लगला। सौंसे हल्ला भऽ गेल जे माछक पेटसँ बच्चा निकलल। मलाहिन सभ हल्ला करऽ लागल जे हमर डूबल छल तऽ हमर डूबल छल। राजा कहलखिन जे हवेलीमे कथीके हल्ला अछि? सबहक निसाफ हम करै छी आ हमर के करत? कहलखिन जे हे सप्ता, यदि अहाँ दहीन भेलहुँ तऽ एकर फैसला अहीं करब। रानीक बेटा होती तऽ रानीके दूधसँ नहेता आर अगर मलाहिनके बेटा हेता तऽ मलाहिनके दूधसँ नहेता। दमापतिके दूधसँ रोहिदास नहाय लगलथि। मलाहिनके छातीसँ एको रत्ती दूधो नहि निकलल। आगू पाछू जे भेल से सबके होय आ बीच में जे भेलनि से केकरो नहि होय। तऽ इएह रहए सप्ता डोराके कथा। कथा केहन लागल कमेंट जरूर करब आ नीक लागल तऽ लाइक शेयर सब्सक्राइब कऽ कऽ मैथिली भाषाके सपोर्ट जरूर करब।